आओर एक तऽ सबसँ बड़का बात हम ई देखलियै अखन तक, माफी चाहब सब वरिष्ठजनसँ, जे तुक्का तुक्की आओर उकटा पैंची अखनो तक अहाँ सब एतऽ ठाढ़ भऽ कऽ वएह कऽ रहल छी, जकर जरूरत नहि छै। अखनो बस सबगोटाके संगे आबऽके जरूरत छै। जे भेलै आइ 10 सालमे की भेलै नहि भेलै ओकर जरूरत नहि छै। आओर दोसर बात, आइके जेनरेशन जेना चचाजी सब, बैजू चचाजी सब काफी पुरान, हुनका सब लगमे बहुत रास एक्सपीरियंस छनि, जे एक्सपीरियंस आइके नौजवानके जरूरत छै ओ लेबाके हुनकासँ। लेकिन की होइ छै तऽ जे युवा छथिन, जे अपन सबके नवयुवक सब छथिन, ओ गार्जियनके वैल्यू नहि दै छथिन आ कतहु ने कतहु गार्जियनो हुनका नकारै छथिन। जेनाकि कतबो छै, जमाना छै पूरा सोशल मीडियाके, ठीक छै, आइ अगर ट्विटर ट्रेंड चलि रहल छै तऽ कतहु ने कतहु ओकरो फायदा छै, ई अहाँके मानऽ पड़त। हम ओकरा नहि नकारि सकै छी। हम एहि लेल कनि दुःख जरूर अइ कि एहिठाम नौजवान सबके आइ रहऽके चाहै छलनि हेँ, तऽ अगर हमसब हुनकर सबके सहयोग करबनि तऽ हमरो सबके ओ सहयोग करता। बात सबगोटा एके रंग कऽ रहल छथिन मिथिला राज्यके, तऽ ताहि दुआरे दुनू गोटाके आपसमे सामंजस्य